टीडब्ल्यूआर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा सब एहि अध्यायक दू मुख्य प्रभाग में बाँटि सकलहुँ हैं। पवित्र आत्माक आगमन एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 4 पद धरि आ तकरा बाद में 13 पद सँ लऽ कऽ बतायल गेल छैक। आ कलीसियाक इतिहासक पहिल प्रवचनक सेहो हमरा सब एहिठाम देखैत छी, जाहि बातक हमरा सब 14 पद सँ लऽ कऽ 47 पद धरि देख सकैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पतरस एहि बातक बता रहल छथि आ अनुभूतिक बता रहल छथि कि प्रभु अहाँक संगे छथि। हमर भाई बहिन, एहि अनुभूतिक लऽ कऽ आजुओक दिन हम अहाँक संदर्भमे अहाँक सन्मुखमे उपस्थित छी कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। ओहिठाम एहि बातक बताओल गेल अछि, जाहि बातक अहाँ पहिल पदक दिस जँ ध्यान देबै तऽ पायब। कनेक ध्यान दियौक, पवित्र आत्माक अवतरण एहिठाम होइत अछि। पेंतिकोस्तक पबनीक दिन आयल समस्त शिष्य एक ठाम जौर छलाह। एहि बातक अहाँ 1 पद में देख सकैत छी। पेंतिकोस्तक पबनीक दिन आयल आ समस्त शिष्य सब एक ठाम जौर छलाह। पूर्ण रीति सँ आयल छल आ एहि बातक पूर्ण होइत कहल जा सकैछ। जहन पेंतिकोस्तक दिन आयल छलैक, ओ सब केओ एक ठाम जौर भेल छलाह। पेंतिकोस्तक पबनी पहिल उपजाक पबनीक 50 दिन बाद आबैत रहैक। एहि बातक हमरा सब अध्ययन कऽ चुकलहुँ हैं, कतऽ तऽ लैव्य व्यवस्थाक पोथीमे। ओतऽ अहाँ एहि बातक अध्ययन कयने छी वा हमरा दुनू गोटे मिलके एहि बातक अध्ययन कयने छी। पहिल उपजाक पबनी प्रभु यीशुक जी उठबाक दिस इशारा करैत अछि। प्रभु यीशु पहिल उपजा थिकाह, एहि बातक हमरा सब गोटेके बुझबाक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन एहि द्वारा भेलै रहनि कि ओ हमरा सभक मध्यमे आबि कऽ एहि बातक सिद्धिकरण करैक कि ओ परमेश्वरक पूत छथि, तें ओ अहाँक मध्यमे आयल छथिन। ओ अहाँक आ हमर दुनूक छोड़ाबैवला सेहो छथि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय तकर 23 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल अछि। फसहक पबनी प्रभु यीशु मसीहक मृत्युक दिस इशारा करैत अछि। एहि बातक अहाँ सब पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 7 पदमे अध्ययन कऽ सकलहुँ हेँ। हमरा लोकनि जहन अध्ययन करब तऽ देखब, एखनो अहाँ पढ़ि कऽ देख सकैत छी। आ ई पेंतिकोस्तक दिन छल, जाहि दिन विश्वक प्रथम कलीसियाक स्थापना भेल छल। यैह ओ काल छल जाहि काल मे सम्पूर्ण संसारक पहिल कलीसियाक स्थापना भेल रहैक। कलीसियाक एहि तरह जन्म भेल छल सेहो हमरा लोकनि एहिठाम सीखैत छी। जहन पेंतिकोस्तक पबनी आयल वा बड पबनीक पूर्णता भेलैक, अर्थात जाहि दिन ई पबनी अपन पूर्ण निखार मे प्रस्तुत भेल, आ पेंतिकोस्तक वास्तविक अर्थ यैह थिक, पवित्र आत्मा सँ भरलाक बाद ओ सब एहिठाम जौर भेल छलाह आ पवित्र आत्मा सँ परिपूरित भऽ कऽ ओ सब प्रभुक महिमा करैत छलखिन। अपन कथा के अहाँ एहि तरह सीख सकैत छी कि पेंतिकोस्तक दिन पवित्र आत्मा अपन काज करनाइ आरंभ कयलथि। पेंतिकोस्तक ओहि दिन पूर्णताक दिन सेहो अहाँ बाजि सकैत छी, किएक तऽ ओहि दिन परमेश्वरक कलीसियाक स्थापना सेहो भेलैक। एहिठाम पेंतिकोस्तक अर्थ भेल इसराइली सब जाय पबनीक बहुत कालसँ मनाबैत छलाह, ओहि बातक पूर्णता आजुक दिन भेल। एहि तरह सेहो अहाँ पेंतिकोस्तक दिनक पूर्णताके बुझि सकैत छी, किएक तऽ इसराइली सब एहि कथाके बहुत कालसँ मनाबैत छलाह। तहन अचानक सरंगमे सँ बड्ड पैघ खसैवला जकाँ शब्द सुनाइ पड़लैक आ ओहिमे सँ समस्त मुकाम जतऽ ओ सब बैसल छलाह गूंजि गेलैक। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी प्रेरितक पोथीमे दोसर अध्यायके। हम एहिठाम अहाँके ध्यान एकटा बड्ड महत्वपूर्ण बातक बतेबाक इच्छा राखैत छी वा अहाँके ध्यान ओतऽ लऽ जयबाक इच्छा सेहो राखैत छी। जहन पवित्र आत्मा उतरलथि ओ आँखिसँ तऽ दर्शायलथि आ ओहि बातक बतौलथि कि हम अहाँ सभक सन्मुखमे उपस्थित छी। ओ सब केओ ओहिठाम होशमे छलाह आ एहि बातक अपन आँखिसँ अनुभूति करलथि। दूटा बात सेहो एहिठाम होइत अछि। ध्यान दियौक, ई कोनो विचारक आवाज नहि छल वा ई कोनो बियार आ अन्हर के आवाज सेहो नहि रहैक, मुदा ई परमेश्वरक वचनक आवाज रहैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि जतेक विचार हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि, भऽ सकैछ कि ओ सभटा विचार परमेश्वरक दिससँ नहि होइत, शैतानोक दिससँ हमरा सभक जिंदगीमे आबि सकैछ। मुदा हम विश्वास करैत छी जे एहि स्वरक सम्पूर्ण यरूशलेम सुनि सकैत रहैक। स्वर बड्ड गंभीर छल, ताहि स्वरसँ सम्पूर्ण वातावरण गुंजायमान भऽ गेल छलैक। हुनका सभक आगिक जकाँ एकटा जीवा काटैत दृश्य भेटलनि, ओहिमे सँ सभक ऊपर आबि कऽ ओ ठहरि गेलखिन। एहि बातक हमरा लोकनि तेसर पदमे देख सकैत छी। तहन ध्यान दियौक, हुनका सब जिह्वाक आगि जकाँ दृष्टि भेलनि, मुदा ई आगि तऽ नहि रहैक, अर्थात जहन पवित्र आत्मा आबि गेलैक, सब केओ पवित्र आत्माक बपतिस्माक अगुवाई वा अनुभूति कयलथि। ओ आगि तऽ नहि छल, मुदा आगिएक जकाँ झलकैत छल। पद 4 मे एहि तरह बतायल गेल छैक, आर ओ सब केओ पवित्र आत्मा सँ भरि गेलाह, जाहि प्रकार हुनका आत्मा बजाबय के सामर्थ्य देलनि, ओ सब दोसर दोसर भाषा मे बाजय लगलाह। एहिठाम पवित्र आत्माक एकटा चिन्ह देवल गेल छनि कि जहन हुनका सभक ऊपर पवित्र आत्मा उतरलैक तो दोसर दोसर भाषा मे बजनाइ आरंभ कऽ देलनि। एहिठाम पवित्र आत्माक बपतिस्माक विषयमे बतायल गेल छैक। ओहिमे सँ बहुत केओ पवित्र आत्माक बपतिस्मासँ परिपूरित भेलाह। तहन अहाँ एहिठाम स्पष्ट विचार दऽ सकैत छी कि जहन पूर्ण रीतिसँ प्रभु यीशु मसीहके अहाँ स्वीकार करैत छी तहने अहाँके ऊपर पवित्र आत्मा उतरत। ई कोनो अनर्गल गप नहि थिक। अर्थात ई कोनो एहन बात नहि अछि कि कोनो विशेष शक्ति अहाँके ऊपर आबत से नहि, अर्थात एकटा विशेष शक्ति अहाँके जिंदगीमे काज करनाइ आरम्भ कऽ देत, अहाँ पूर्ण रीतिसँ होश हवासमे रहब। ई बात नहि कि अहाँ होशमे नहि रहब। ओहिठाम प्रेरित सब सब केओ पूर्ण रीतिसँ होश हवासमे छलाह। तहन पहिल अध्यायक 1 पदसँ लऽ कऽ 4 आ 5 पदमे एहि कथाक ऊपर सेहो आराध्य रूपमे वर्णन कयल गेल छैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि डॉक्टर लूक बड्ड नीक रीतिसँ पवित्र आत्माक काजक बखान करैत छथि। सब मनुक्खके पुनः जन्म लेबाक आवश्यकता छनि। जे केओ पुनः जन्म नहि लेता ओ कहियो परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करता। एहि बातक सेहो हमरा लोकनि जहन सुसमाचारक अध्ययन करैत छलहुँ हँ, हमरा लोकनि एहि बातक सीख चुकल छी। पुनः जन्म लेनाइ बड्ड आवश्यक थिक। प्रभुक राज्यमे कहियो अहाँ प्रवेश नहि पायब जँ अहाँ पुनर्जन्म नहि लेब। एहिठाम बतायल गेल छै कि जँ अहाँ परमेश्वरक शरणमे आबि गेल छी, अर्थात पुनर्जन्मक अनुभूति भेनाइ बड़ जरूरी अछि। हमर एहिठाम कहबाक उद्देश्य यैह थिक जे हमरा सब पेंतिकोस्तक दिनक कोनो दोसर जकाँ जँ मनाबैत छी तऽ ठीक नहि, आ एहि दिनक अर्थक जँ हमरा सब दोसर जकाँ बताबैत छी सेहो नीक बात नहि अछि, किएक तऽ एहि तरहक ज्ञान हमरा एहिठाम भेटल अछि कि बहुत केओ एहि बातक कनेक दोसर जकाँ बताबैत छथिन। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल की कहैत अछि तकरे ऊपर अहाँ ध्यान दियौक। मनुख की कहैत छथि तकरा ऊपर अहाँ ध्यान नहि दियौक। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि पवित्र आत्माक काज अछि जे अहीँमे पवित्र आत्मा काज करताह आ दोसर लोकमे नहि करतीक। तहन ई काज सर्वप्रथम पेंतिकोस्तक दिन भेल रहैक। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र पोथी बाइबलक एकटा ई महान घटनाक्रम अछि जाहि घटनाक्रमसँ हमरा लोकनि परमेश्वरक उपस्थितिक अनुभूतिके होइत देखैत छी आ एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वर अपन उपस्थितिके एहि तरहेँ हुनका सभक मध्यमे बतौलखिन जाहिसँ ओ सब निराश नहि हुएक आ परमेश्वरक काजक आओर मजबूतीके साथ करैक। जँ अहूँ परमेश्वरक काज करबाक लेल तैयार छी तऽ परमेश्वर ई काज अहूँक संगे करताह, एहिमे संदेह नहि थिक। बजबाक ज्ञान अहूँके भेटत, किएक तऽ बहुत केओ एहिठाम छथि जिनका बजैके ज्ञान नहि छनि। ओ कहैत छथि कि हम कोना कऽ बाजब, हमरा तऽ बजै लए नहि आबैत अछि। मुदा जँ परमेश्वर अहाँके अपना लेल इस्तेमाल करबाक इच्छा राखैत छथि तऽ एहि सभटा बातक ज्ञान प्रभु अहाँके दऽ देथिन। पवित्र आत्माक अनुभूतिमे अहाँ ओहि सभटा बातक सीख सकैत छी, सेहो एहिठाम डॉक्टर लूक एहि बातक अभिव्यक्ति करैत छथिन। ओहि कालमे पृथ्वीक प्रत्येक राष्ट्रक आयल काजक यरूशलेममे अहि रहल गेल छलैक। एहि तरहक सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। यरूशलेममे जतेक लोक ओहि कालमे छलाह, अर्थात ओहि कालमे सम्पूर्ण पृथ्वीक राष्ट्रक जतेक लोक छलाह, ओहिमे सँ किछु सब लोक ओहिठाम छलाह, अर्थात समस्त राष्ट्रक किछु ने किछु लोक ओतऽ यरूशलेममे रहैत। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकैत छी। ओ सब पेंतिकोस्तक पबनीक मनेबाक लेल यरूशलेम आयल छलाह। समस्त यहूदी सब सेहो यरूशलेममे जौर भेल छलाह। जहन ई शब्द भेल तहन भीड़ लागि गेलैक आर लोक सब घबरा गेलाह, किएक तऽ सब केओ एहि शब्दक सुनैत रहलाह जे ई सब तऽ हमरे भाषामे बाजि रहल छथि। एहिठाम ई एकटा अद्भुत घटना होइत हमरा लोकनि देखैत छी। ई अद्भुत घटना एहि बातक अभिव्यक्ति अछि कि सभके एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि एकटा अद्भुत घटना एहिठाम यरूशलेममे भेल छनि। हमर भाय बहिन, परमेश्वर सभके एहि बातक ज्ञान दैत छथि कि अहाँ हुनका संगे छी, अर्थात प्रभु अहाँक संगे छथि। परमेश्वर एहि बातक ज्ञान सेहो दऽ रहल छथि एहि बातसँ, एहि घटनासँ, कि प्रभु बता रहल छथिन कि हम अहाँक संगे छी, अर्थात परमेश्वरक उपस्थिति सम्पूर्ण भूमंडल पर छनि, सेहो प्रभु एहि घटनासँ बताबैत छथि। तैं पवित्र पोथीमे एहि पोथीक अध्ययन करनाइ बड्ड आवश्यक थिक। लोक सब प्रार्थना करैत छलाह। एहि बातक देखल गेलैक जे लोक सब ओहिठाम ओहि घड़ीमे प्रार्थनामे लागल छलाह। तकरा बाद एहि तरहक चमत्कार ओहिठाम भेलैक। ई सब आश्चर्यचकित भऽ कऽ पूछऽ लगलाह, देखियौ जे ई सब बाजि रहल छथि, ई सब तऽ हमरे भाषा बजैत छथिन। लोक सब सुनि कऽ आश्चर्यचकित भऽ गेलनि कि ई सब तऽ हमरे भाषा बाजि रहल छथि, तहन किएक हमरा सबमे सँ सब केओ अपन अपन मातृभूमिक भाषामे सुनि रहल छी। हमरा सबमे जे केओ छथि एहिठाम ओ सब केओ बातक बुझि रहल छथि कि हमरे भाषा बाजि रहल छथिन हमर भाय बहिन। मुदा हुनका सभक ओहि सब भाषाके ज्ञान नहि रहनि, मुदा पवित्र आत्मा जहन हुनका ऊपर उतरलनि तऽ एहि बातक ज्ञान हुनका भऽ गेलनि आर ओ सब दोसर दोसर भाषामे कथा करऽ लागलखिन। तहन एहिठाम अहाँ पूछि सकैत छी कि ई किएक भेलैक। ई एहि द्वारा भेलैक जाहिसँ लोक एहि बातक बुझे कि पवित्र आत्माक उपस्थिति कोन तरहक होइत अछि। ई एकटा अहाँ पवित्र आत्माक चिन्हक रूपमे देख सकैत छी। आर दोसर कोनो बात नहि, परमेश्वर एहि बातक अनुभूति लोक सबके करा देलखिन कि हम अहाँ सभक सन्मुखमे उपस्थित छी। आ हमरामे सँ किछु जे एहिठाम सिद्ध पुरुष छथि सेहो एहि बातके बुझि सकैत छथि आ एहि भाषाके बुझि कऽ परमेश्वरक महिमा कऽ सकैत छथिन। पेंतिकोस्तक लोग एहि रीतिसँ ओहि कालमे मनाबैत रहथिन। मुदा ई एकटा विशेष पेंतिकोस्त बनि गेलै, किएक तऽ एहि दिन पवित्र आत्मा ओतऽ उतरलखिन। एहिठाम हमरा लोकनि फुरगिया आ फम्फुलिया और लिबुआ देशसँ जे कुरेनाक लागल अछि, एहि सब देशक रहऽवला छथि आ किछु रोमी प्रवासी क्रेती और अरबी सेहो छलैक। एहिठाम अहाँ 7 पदसँ लऽ कऽ 11 पदमे ई बातक देख सकैत छी कि ओहिठाम बहुत तरहके लोक छलाह आ बहुत देशक लोक सेहो छलथि। एहिठाम देश सभक नाम सेहो पवित्र पोथीमे देवल गेल छैक। एहिठाम समस्त देशक आ प्रान्तक लोकक संगे संगे आर दोसर सब देशक लोक सेहो रहथि। एहिमे संदेह नहि जे अहाँ कतऽके थिकहुँ हँ, मुदा प्रभुमे स्वयंके जँ अहाँ स्थापित कऽ लेने छी तऽ अहाँ सब केओ प्रभुक देशक लोक बनि गेलहुँ हेँ। सेहो एहि पोथीमे एहि बातक ज्ञान देवल गेल छै। अहाँ कतहु रहैत छी, मुदा जहन अहाँ अपन जिनगी प्रभु यीशु मसीहके दऽ देलियनि तऽ एहि बातक प्रमाणित भऽ गेल, प्रमाणिकता भेट गेल कि अहाँ प्रभुक लोक छी आ हुनके देशक लोक अहाँ बनि गेलहुँ हेँ। मुदा ओ सब ओहि भाषाके सुनलाके बाद और विश्वास कयलथि जे ओ सब हुनके मातृभाषामे प्रार्थना कऽ रहल छथि। आब पद 12 कनिक दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ अहाँ देखबै कि परमेश्वर कोना हुनका सभक मध्यमे काज कऽ रहल छथिन। ओ सब केओ चकित भेलाह आ घबरा कऽ एक दोसर गोटेक संगे बाजऽ लगलाह, एहि घटनाक अर्थ की होइत अछि? अर्थात हुनका सभक हृदयमे एकटा प्रश्न आबि गेलनि कि ई घटनाके देखा कऽ परमेश्वर मनुख जातिके की सिखाबैके इच्छा राखैत छथि बा एहि घटनाके की अर्थ भऽ सकैछ। ओ सब एहि बातक जानि कऽ बड्ड घबरा गेलाह बा एना कहियो कि घबरा गेलखिन कि किएक एहि तरहक घटना एहि संसारमे घटलैक आ कोना कऽ ई सब हमर अपन अपन भाषा छोड़ि कऽ हमरा सभक भाषा बजनाइ आरम्भ कऽ देलनि। ई कतऽ जा कऽ एतेक जल्दी हमर भाषा सीख गेलाह? तरह तरहक प्रश्न हुनका सभक हृदयमे आबि गेलनि। हमर भाय बहिन, प्रभुक ऊपर संदेह नहि करू, सेहो हम एहि बातसँ सीखैत छी कि जँ अहाँ प्रभुक ऊपर संदेह राखैत छी तऽ नीक नहि, ई एकटा बड्ड खराब बात सेहो भऽ सकैछ। प्रभुक ऊपर अहाँ संदेह नहि राखू, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बतायल गेल छैक कि जे केओ संदेह राखैत छथि ओ एहि बातक आशा नहि राखैत कि हुनका जिनगीमे कोनो नीक काज सेहो भऽ सकैछ। एहि बातक अहाँ याकूबक पोथीमे देख सकैत छी, पहिल अध्यायके छठम पदमे। तहन एहिठाम पतरस पहिल प्रवचनक कलीसियामे दैत छथि, तकरा अहाँ 14 पदसँ लऽ कऽ आ तकरा बाद आगाँ देख सकैत छी। पतरस 11 शिष्यक संगे ठाढ़ भेलाह और ऊँच स्वर में भीड़ सँ यैह कहलथि, हे यहूदी सब और यरूशलेम में रहऽ बला सब, हमर कथाक बुझियौक आ कान लगाबियौक, हमर कथाक सुनियौक। हमरा सब नशा में नहि छी, जेना अहाँ बुझि रहल छी, अखन तऽ परातक 9 बाजल अछि। अर्थात एहिठाम प्रेरित बता रहल छथि कि अहाँ सब ई किएक बुझि रहल छी कि हमरा सब होशमे नहि छी, हमरा सब पूर्ण रीतिसँ होशमे छी। तकरा प्रमाणक लेल ओ बजा रहल छथि वा बता रहल छथि, एना कहियौ कि अखन जे काल भेल रहै तकरा ओ बता देलखिन, जाहिसँ हुनका सभक एहि बातक विश्वास हुएक कि ई सब जे बाजि रहल छथिन सब केओ होश हवासमे छथि। एहन बात नहि कि ओ सब होश हवास गम गमा चुकल छथि। हमर भाय बहिन, एहि तरह पिता परमेश्वर हुनका सभक जिंदगी में काज करैत छथिन, जाहिसँ मनुख जाति एहि बातक अनुभूति करैक कि प्रभु सब ठाम विराजमान छथि आ सब ठाम प्रभु विराजमान रहै के सेहो वाचा मनुख जातिक संगे बान्हैत छथिन। हमर भाय बहिन, बड नीक बात अछि कि अहाँ पवित्र पोथीक अध्ययन में लागल छी आ बहुत पहिनहिए अहाँ एतऽ पहुँचल छी जतऽ आजुक दिन हमरा लोकनि पहुँचलहुँ हेँ। मुदा एहि बातक अहाँ बुझियौ कि जे काज प्रभु चाहैत छथि वएह करैत छथिन। केओ प्रभुक ऊपर जोर जबरदस्ती नहि कऽ सकैत छथि। मुदा मनुख जातिक ई सेहो सामर्थ्य वा शक्ति नहि छनि कि एहि बातक जोर जबरदस्तियो परमेश्वरक संगे कऽ सकैत छथि। यहूदा और यरूशलेमक जे बासिन्दा सब रहथि, पतरस हुनका सभक उत्तर देलथि, अखन तऽ भिनसरक 9 बाजल अछि, तहन अहाँ किएक एहि तरहक बाक बाजि रहल छी? अर्थात हमरा सब पूर्ण रीतिसँ होश हवासमे छी। एहि कथाक सेहो अहाँ बाजि रहल छी से हम सुनि रहल छी। पतरस हुनका सभक या एना कहियो कि पवित्रताक साथ एहि बातक बता रहल छथि जे प्रभुक पवित्रता हुनका मुखसँ झलकैत छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक वाणीमे एहि तरहक शक्ति छनि जे परमेश्वरक दिससँ ओ वचन बाजि रहल छथि, ओहि वाणीमे शक्ति अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँ प्रार्थना कऽ कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहल छी तऽ परमेश्वरक वचनक जे शक्ति अछि ओ अहूँ अनुभव कऽ सकलहुँ हेँ, अर्थात ओहि शक्तिक अनुभूति अहूँके भऽ जायत। एहिमे सन्देह नहि थिक, किएक तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि परमेश्वर कहियो बदलैवला नहि, ओ सदा कालक लेल एके परमेश्वर छथि। आब आजुक सन्दर्भमे अहाँ एहि बातक खूब नीकसँ देख सकैत छी। मुदा ई कथा तऽ सत्यक अछि, जाहि कथाक भविष्यवक्ता योएलक द्वारा कहल गेल अछि। प्रेरितक पोथी तकर दोसर अध्याय तकर 16 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकैत छी। मुदा ई कथा तऽ सत्यक अछि, जाहि कथाक भविष्यवक्ता योएलक द्वारा कहल गेल रहैक। पतरस एहिठाम एहि भविष्यवाणीक लोकक उत्तर देबाक लेल प्रयोग कयने छथि, तेँ ओ कहैत छथि जे ई वएह थिक। तहन अहाँ पद 23 आ पद 24 के जँ अध्ययन करबै आ पढ़बै तऽ पायब आ देखबै जे परमेश्वर हुनका सभक कोना कऽ एहि बातक बताबैत छथिन। हुनके जहन ओ परमेश्वरक ठहरावल अभिप्राय और होनहारक ज्ञानक अनुसार पकड़बावल गेलाह, तहन अहाँ धर्मीक हाथसँ हुनका सलीबक ऊपर चढ़ा कऽ अधर्मीक हाथसँ हुनका सलीबक ऊपर चढ़ा कऽ मारि देलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीहके सलीबक ऊपर चढ़ाबैके कथाके एक बेर फेर ओ बताबैत छथि कि अधर्मीक हाथे हुनका लोग सलीबक ऊपर चढ़ा देलखिन। हमर भाय बहिन, अतेक कष्ट प्रभु यीशु मसीह किएक उठौलखिन? जाहिसँ मनुख जातिके उद्धार हुएक आ सम्पूर्ण मनुख जाति एहि बातक अनुभूति करैक कि परमेश्वर हुनकासँ कतेक प्रेम राखैत छथिन। यैह बात सेहो एहिठाम अभिव्यक्त होइत अछि। जँ परमेश्वरक प्रेम एहि रीतिसँ अहूँ आजुओक दिन लऽ रहल छी तऽ हम कहब अहाँसँ नीक वा अहाँसँ बढ़ि कऽ आर दोसर केओ नहि छथि। मुदा हुनके परमेश्वर मृत्युक बन्धनसँ छोड़ेबाक जिया देलनि, किएक तऽ ई असंभव छल जे ओ मृत्युमे रहिताह। प्रेरितक काज नामक पोथीमे एहि बातक सेहो बतायल गेल छैक कि परमेश्वर जे दैहिक रूपमे संसारमे अवतरित भेल छलाह, हाड़ आ मांसक रूपमे, मुदा एहिके बादो केओ एहि बन्धनमे हुनका नहि राखि सकैत छथि, किएक तऽ ओ परमेश्वरके पूत छलाह, अर्थात ओ स्वयं प्रभु छलाह। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ 23 पद आ 24 पदमे सेहो देख सकैत छी। पतरस एहिठाम प्रभु यीशुके व्यक्तिगत काजक दिस महत्व दैत छथि आ एहि बातक अभिव्यक्ति करैत छथि कि ओ कतेक दयावान छलाह आ मनुखक प्रति हुनक हृदय कतेक दयासँ भरल रहनि। हमर भाय बहिन, प्रभुक हृदय दयासँ भरल छनि, मुदा एहि बातक बुझनाइ अहाँक ऊपर अछि कि अहाँ प्रभुसँ नेह राखैके इच्छा राखैत छी कि नहि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।